को हमरा सबसँ बड़ी खराब की लगै छै अहाँ जे हमरा आश्वासन देने रहियै, हमरा कहने रहियै हमरा बाबूके एक भरि सोना देब, एकटा साइकिल देब, एकटा रेडी देब। खैर रेडीके तऽ जमाना चलि गेलै, अखनी तऽ नहि कोनो बात छै। एकटा मोटरसाइकिल देब आ एकटा बकरी हमरा हाथ पकड़ाबै छै। इएह छी अहाँके गरीबीके लक्षण। पाहुन हमरा लगमे इएह एकटा बकरी यऽ पाहुन, आ बेटी यऽ चारि चारिटा पाहुन। आब की करब हमरा लगमे अच्छा एकटा चारिटा बकरी बेटी यऽ। छै तोरा बेटी सबके ठेकेदारी लेने छै सबटा के। पाहुन चारिटा बेटी कनिएटामे माय मरि गेलै पाहुन, ओकर केना केना कऽ पोसलियै हमे। आब नमहर भेलै तऽ बियाह शादी करि देलियै। पोसलियै, आब वएह पोसलियै। एकटा बकरी छै। यहाँ तऽ जेना बेटी के पोसलकै और ककरो बेटी छै? अब हाँ। मरि गेलै तऽ बियाह नहि भेलक काल्हि। पाहुन बियाह करतियै तऽ बेटी सबके कुदशा भए जैतियै। दोसर कनिया धियापुताके सौतीन नहि मानै छै नीकसँ, ताहि दुआरे ओ बच्चा सबके मुँह देख कऽ हम बियाह नहि करऽ सकलियै पाहुन। एना लगै छै बेक एकटा बकरी दऽ कऽ उधार कए देलकै या बाप रे, हमरा जेना केहन अमूल्य रत्न दऽ देलकै या। पाहुन एकटा कुल कनिया देलू, वएह बहुत चीज देलू। अहाँ घरमे अहाँके सेवा करतै सब दिन पाहुन। सेवा करै छै हमरा दोसर ठिना बियाह नहि हेतियै, तोरे टा कुल कनिया छौ अहीं टा के। पाहुन हेतियै बियाह, अब भगवान अहाँ जरा जोड़ लिख देने रहे तऽ नहि हेतै, तही छिन हेतै पाहुन की जोड़ लिख देने रहे। ओ चलो जल्दी करू, नाटक करैत रहै छै नाटक। सबसँ बड़का भारी आदमी के होइ छै एकटा ईमान होइ छै की। पाहुन नहि ओते करू, नहि खिसियाउ। छियै गरीब आ बड़का घर में किया धक्का मारे लए गेलियै? नहि हमर खिसियाउ बाबू पाहुन। पोखरिया हसामी, 10टा पोखरि, हाथी हथसार, पाहुन, घोड़ा नहि- घोड़सार। नहि खिसियाउ पाहुन, नहि खिसियाउ। गरीब छै एकटा, गरीब उधार कए दियौ एकटा कुल कनिया धिक्कार छै तोरा जिंदगी पर। की करबै? बेटी के हरियर डारि में लोग बान्है छै, एने एने ठकबाजी, ठक आदमी कहीं का। आब तऽ हम बियाह कए ले ले जाइए पड़तै। नहि खिसियाबू पाहुन, नहि खिसियाबू। फूल कनिया देलू वएह बहुत देलू पाहुन। फूल कनिया या फूल कनिया ला बाहर करी ला। लिअ पाहुन, लिअ लिअ। लेकिन आइंदा एकटा बात कहि दै छी अहाँके, आइ दिनसँ अगर लोग के ठकलिए तऽ ठीक नहि हत। ई घर पर खाड़ नहि छै, बड़का बड़का सपना देखबै छै। की करबै पाहुन, नहि खिसियाबू। नहि खिसियाबू बाबू, नहीं जानी बेसी दिन हम ओतऽ नहीं रहबो। बच्चा गे और फेरो चलि एबो बाबू। अले अपन पकड़ी तकड़ी ले, हाँ चलो। बाबू तेना की नहि दए देलकै या। ले ले निकला दे गे दे पाहुन, पाहुन कुछो कहतो तऽ नहि। हाँ, छोड़ दे। करिए। अरे, चलो। नहीं किसी आदमी हम कुछो कहतो ना ओकरे बात मानी बेटी। बाबू हमरा थारा दिया, बेटी संग में नहीं जाओ, अभी सब बेटी नहीं देने। हाँ चलो, हाँ चलो। भाई की छियै हो? ओ बाबू की कहबो, अब तो कते दुख से चारिटा बेटी के पोस लिए। अब अब पाहुन खिसिया छै हमरा, ई नहि देला ओ नहि देला। हमरा संग में की रे देखबे कला समाज में एकटा ओए, छोड़ बकरी दियौ। चले। चलो। हम हम सुन एकटा गप सुनू पाहुन, एगो गप सुने बाद में दियौ बुढ़ा। ओ बकरी है तो तोरा आर के कह रहा जमाने में दोसर क्या ला नहीं के लिए बच्चा सबके मुंह चलता था। जब दोसर लेते तो बच्चा सबके दुख देते ते खाली दोसरो बियाह नहीं के लिए तोरा आर के समाज में अरे देखते की छौ। तोरा जीवन यापन के ठेकेदारी लग जाओ। पाहुन, नहि, सुनू ना। तोरा लाइफ के तोरा जिंदगी के ठेकेदारी लग जाओ। हम एकटा बैठा ले चौकी ले, एकटा मचान पर बैठै छियै, एकटा मचान पर बैठै छियै, मचान पर। पाहुन नहीं रिसियाउ नहि, बैठू बैठू। बड़ गरीब आदमी छै, करबै की पाहुन? की कहब, एकटा बेचारा गरीब आदमी, चारि चारिटा बेटी छै, केना कऽ पोसलकै पाललकै से इएह बुझैत हेतै। किएक तऽ हम तऽ गाम समाजके लोक छी, हम तऽ जे देखलहुँ कहब। एकरा हम कहबो केलिए, हौ जोगिन्दर भाई, बच्चा सब छोट छोट है, दोसर क्या ले। एहि बच्चा सबके मुँह देख कऽ ई नहि केलकै, तब जे अहाँ पाहुन एना खिसिएबै तऽ हेतै? ए खाय ले देलकै या नया दुल्हा के खाय पटुआ साग आ केला कुर्सी के दाल देलकै या मरचा तरुआ यहाँ छै। सुनू ने पाहुन, आदत जानि कऽ गरीब छै जे नून रोटी अरे मिथिलांचल में पाहुन आबै छै दालि भात तरकारी घी पापड़ अचार तरुआ बगरुआ होइ छै ने एकटा। अहाँके तऽ जानि कऽ केलियै गरीब घरमे तऽ की करबै। छोड़ दे, चलो ला चलो। दीदी या बीबी हमने बुझे छै, चल। हे पाहुन गोर लागे छी। ए ओना माता गोर के गोर लागो, ओना माता। हे पाहुन गोर लागे छी, ओना यौ नहि दुख दियौ। तमसाइ किए छियै पाहुन यौ? दुख दियो। तमसाइ छियै? हाँ, बीच में लबरा नहीं बनो आबि के की। ये पाहुन हमर बाबू बहुत गरीब छै तऽ एकरा जिंदगी भरि जे पालबै हम, किछो जे ससुर अमूल्य चीज नहीं देते तऽ ओहिना पालबै। एकर ठेकेदारी लेने छियै का बुढ़वा के? बुढ़वा के तऽ एकटा बकरी रहै, ओ अहींके दैये देलक। अल्लाह आ बुढ़वा के छै की? नहीं नहीं लेबै ई बकरी तकरी, हक जो जो भग। यौ पाहुन पाहुन बैसू ने, प्रेम से कहै छियै, नहि बुझै छियै? प्रेम से नहीं कहबै तऽ कथी करबै? लड़ाई करे के मन यहाँ का? ए चल, कथी ला रोद ना पसारे छी, चल। ये पाहुन ओना नहि करू। तऽ नहीं जेतै, रखबै अहाँ? जेतै हे पाहुन। जेतै तऽ मिला के लए जाउ ने, तऽ जबरदस्ती घिचबै तब हेतै? ये जेतै ने, जानि कऽ अहाँ संगे बियाह कैये देलियै। हमर एकदम गरीब छै, हमर बहिन के ओना नहि करू। हाँ, नहीं करबै, फूल पर रखबै अहाँ बहिन के। चल अहाँ जे छै बीच में इंटरफेयर करल नहि आबियो ककरो मैटर पर, बुझलियै ने? ए कान भी तऽ ले ले, हम जेबो से कहि देलियो। हम चल, बंद कर रोना धोना, चल। ए नंदन, बेसी जे हीरो पानी के लिए ओकरा फांसी पर हम ए नंदन, अहाँ जे धमकी दै छियै, अहाँके लोकके देहमे खून नहि पानि भए गेल छै की? ओना नहि बात बुझबै। हाँ, अहाँके बताबै छी। ए हे वाह, खराब आदमी छै यार, खराब आदमी। ओकरा जे यदि कुछ भेलै, बुझलियै ने, यदि नहि बुझबै जे गाम समाज के लोक मसोमात छै, पीस पीस काटि के कोसी छै बोहैत लगमे, ओहिमे के भसा देब। नहीं ला जेबै हम, छोड़ बुढ़ दे। जानि के नहि लए जेबही? लए तऽ जेतौ तोहर बाप। ले नहि जेबै? करे बेरमे क्या लेलियै, ले नहि जेबै? ककरो इज्जत इज्जत छै कि नहि छियै? ले नहि जेबै? भैया गोर लागै छियौ, छोड़ि दे भैया। हमर कपार में जहिने रहे तहिने भेल रहे भैया। दुख सुख हम काटलहुँ भैया, छोड़ि दे भैया, गोर लागै। जमा छियै गाम के, बहनै छियै तऽ ओकरा एहि हिसाबसँ बाजऽ पड़तै ने। ओतबा की कहलक अखनी सुनली तू? जे काटि देबै, अथी फांसी लटका देबै। एहिठिका लोक मसोमात छै, फांसी लटका दै छै। भैया। छोड़ि दे। हँ। आब तोड़ि ला, दाइ कहते ने तोड़ि ला, आब संस्कार वाला कुछ बात जब भेलै से अहाँ बुझि लेबै। नहि लेबै के छै, एकटा हमर बकरी ओटा दिया दिया ना। अच्छा जाउ जाउ, एक बेर देलहुँ तऽ बकरी तऽ कहलियै नहि लेबै, आ फेर मांगै छियै। चलू। कमरा के बाप राखि देने रहै हमरे ठीक। बाबू जाइ छियौ। बेटी, भगवान कुछो कहतो पाहुन तऽ नहि अथी करियौ ओकरा। कुछ जब भेलै से ओ बात याद रखने रहब, की कहलहुँ या मोन राखते थोड़ि दे। अपन खानदान सब जियै सब। बल हल्ला करै छलै।